जाय है जता मैया काली के आशीर्वाद रहे है, जता देवी दुर्गा आशीर्वाद बनेने रहे है, तते न पमरिया जाय है। कतौ सुनलियै जे कोनो बाँझ महिला के घर घर पमरिया अलैया? नहि। हम तऽ कहबै मैया साहेब मैया, जे आदमी बाँझ होतै ओकरा एहन आशीर्वाद दिह, एहन आशीर्वाद दिह जे सोझे साले ओकरा घर में धिया पुता होतै तब न पमरिया जेतै। ओते सुंदर हम नहि छी तऽ फुक्की पर फुक्की मारै छियै। हाँ देखियौ, अपना सबके समाज में की है भगे, यदि कोई आदमी अपना बेटा के बियाह करे है, एक बरिस छोड़ के दोसर बरिस में बाट तकला धिया पुता भेलै कि नहि भेलै, चारि गो समाज आयल कहला कनिया के नहि भेलै, मतलब तेसर साल में बुढ़बा बुढ़िया हड़बड़ा गेल, डॉक्टर लग जाकर गेल चेक जांच करवाला, धामी गुनी लग जाकर कोखिया गोहार करवा गेल जे कहीं हमर पुतहुआ बाँझ नहि भऽ जाय। बाँझ के हमरा अहाँके समाज में कोन नजर से लोक देखै छै सब जानबे करै छी। एगो बाझिन के पीड़ा सुनैबे करब, लेकिन हमर सखी कहाँ गेलै रे, कतऽ गेलै? आठी आठी। हँ, कते हल्ला केने छै? है तऽ लेट भेल तऽ नहि बचबा। आइ गे। हाँ। अपने स्नो पाउडर घसि लै छै आ भाई के बुझै से बुझै छी। सुनियो अनारी आदमी के, हमरा बुझल है जे बधैया लिया जाइ की तऽ कनिका घसि ले लिया, आ तोरा लेट कतऽ लगल? गे, हमहूँ छलै तैयार भऽ के घर पर बैसल, कनिका घर वाली वाली सेंट मार लिया। दूर रे निर्लज्जा, सेंटे कैला मारले वाला जो पेन लीते। भाग भाग, जे न से बजै छै। सुन ना। हाँ। एगो बाझिन के पीड़ा कहै छी। बाजिन के पीड़ा? हाँ, साथ दी। हाँ, देबू की? देबियै ना? हाँ। सुनही दीदी, एगो बझनिया घर के कहानी। बझनिया के घर में 4 दिन से खाइला पिला सब सब बंद रहे, कहीं धिया पुता नहीं होई तै दुआरे गांव में सब बाझिन बाझिन कहबे करे, लेकिन घर में खेनाइ पिनाइ बंद, लोहा लड़ाई चालू। कनि ध्यान से सुनिए, साथ दी है। हाँ, तो शुरू कर ना। हे सासु मोरा तना जे मारे दादा दई छै गारिया, सासु मोरा तना जे मारै, नाना ददै छै गरिया। पिया जी बाझिया कही खार सानी कालै। पिया जी बाजिया कही घर सास ननद ताना मारे आ पिया जी जे एक चुटकी सिंदूर द के जिंदगी भर के भार उठेने रहे, वेहे पिया जी ठोठ पकड़ के घर से बाहर निकाल। बेचारी बझनिया आँख से तऽ हो हो नोर बहे, कहै कथी जे नहिरा से लोक के डोली अबै है आ ससुरा से अर्थी उठै है। आइ हम एहन अभागल भऽ गेली, धिया पुता नहि भेल, हमरा ससुरो से बैल अबैया। खूब काने आइ एते टाका मोटा लेले घर से बाहर निकलि गेल। आहे कुछ दूरा गेले बझनिया, देखला महुआ के गछिया। महुआ छवि खेतै बझनिया कहारा तैया मुआ। जखने महुआ गाछ देखलकै तऽ भेलै जे 4 दिन के भूखल छी, जाइ छी महुए के दूगो बकुआ बीछ कऽ खा लै छी जे आत्मा के रक्षा हो। दीदी, जखने एना कऽ पकुआ छुबै है, आहे महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। हमासा जो बझिया गाछ सूखी जाय। बेचारी बझनिया आबा के रहि गेल, कहलकै गै दैया गै, महुआ छुबै तऽ गाछ सूखि जेतै। केहन भागल हमरा दैबा बना देलकै। महुआ छोड़ला, अब वही सब मोटा लऽ कऽ फेन आगा बढ़। आहे कुछ दूरा गेले बछनिया, देखला एक पोखरिया। कुछ दूरा गेले बछनिया, देखला एक पोखरिया। पोखरी के देखी बछनिया, सोच पियती पानिया। पोखरी के देखी बछनिया, सोच पियती पानिया। जखने पोखरी के देखलकै तऽ सोचऽ लागल, दैया गे कोई तऽ कल पर जाइ ही ने दैया, जाइ छी पोखरिये में से कौचरी पानी पी लै छी। तिसना लटकि गेल। जखने पोखरी में पैसैया, पानी छुबैया, पानी से आवाज अलै, आहे पोखरी जे बोलिया बोलै, बोलै छै को बोलिया। पोखरी जे बोलिया बोलै, बोलै छै बोलिया। आया हम सच जो बछनिया, पानी सोखे जाय। सच जो बछनिया, पानी सूखी जाय। बेचारी बछनिया सोचला, आब दुनिया में कतौ ने हमरा जगह है, जाइ छी सबसँ निमान अपना बापे भाई के दूरा निपवा नहीं रे रह। बाप मतार त जलम देने हैं, से सोच के अपन नहिरा चलि। नहिरा में क्या क्या खबर नहीं रहे, गेट रहे लागल त मतार के हल्ला करे, आहे खोलियौ ने खोलियौ मैया बजारी के बरिया। खोलियो में खोलियो मैया बजरी के बरिया। तोहर कोई खाके जनमल बेटी, अलियौ तोहर दुआरिया। तोहर कोई खक जन्मल बेटी, अलियो तोहर दुआरिया। एतबे बात बजते मतार गेट खोलल के देखैया बेटी के, भारो पजा के मतार बेटी बचिया लेलकै। देखैया बेटी के कोन, त मतार कहै है गे गे झगड़ा कऽ के एले है बेटी गे, नहि खबर देले, नहि केकरो दिया समाद देले आ चलि अइले। आगे मेहमान कहाँ हो? मेहमान के नाम लैके बेटी के आँखि से दहो बहु नोर बहऽ लगले। कहलकै, माय गे, कोन जलम के पाप कैने छलिया जे हमरा भगवान बाँझ बना देल? जकरा तू मेहमान कहै छी, उहे शैतान निकलि गेलौ, घर से बाहर निकालि देलकौ। माय, रास्ता ने गाछ बजै है, पोखरी बजै है। माय, आब हमरा कतौ ने बास, तोरे दूरा निपबौ आ तोरे घर पर रहबौ। एतबे बात बजते मतार के जीव सोनाक सनी उड़ि गेलै। मतार कहलकै, गै दैया गे, जब पोखरी बोले है, गाछ बोले है, तऽ हमरो घर में पुतहुआ के भरल पेट बच्चा है। कहीं बेटी के नजर लागि जेतै तऽ पुतहुआ नहि बाँझ भऽ जाय। आहे माइया जे बोलिया बोलै, बोलै छै को बोलिया। मैया जे बोलिया बोलै, बोलै छै तू बोलिया। आया हमा साच जोगे बेटी, पुतहु बाझा होयतै। या हमा सच जोग बेटी, पुतहु बाझा होयतै। आइ गे सखी। हाँ। गे जब विपत पड़ी है त अपनो मतार ने चिन्ही नहीं गे। जे विपत भगवान दै है तऽ दसो दुआरि बंद कऽ दै है। लेकिन बझनिया सोचला, आब नहि जीबे, जाइ छी कमला जी में डूबि कऽ मरि जाइ छी। डूबऽ लागल कमला जी में तऽ ओहि सब आदमी भेटलै, गौआ समाज। पुछलकै तऽ सबटा दिन राति कहलकै, तऽ लोक सब कहै है, गए मिथिलांचल में जते देवी देवता के पूजै छै, अपना बाले बच्चा लागिला ना। आय जितिया करै छै धिया पुता के लागी, छठि करै छै धिया पुता के लागी, काली माई के खोंइछ भरै छै धिया पुता के लागी। तऽ जते पबनी तिहार है, देवता पितर पर निष्ठा राख, जरूर तोरा फलित होतो। तहिना तहिना बझनिया पूजा पाठ में ध्यान देला, देवता तहिन भेलै, ओकरा घर में धिया पुता भेलै, वेहे नहिरा वेहे ससुरा। यदि पमरिया पहुँच जाओ केकरो दुआरि पर त खाली हाथ न कुछो ने कुछो जरूर निछावर द दियही। निछावर लोग कैला दही से बुझल हल? कैला? गई जते दुख कलेश सब रहे है, सब बाल बच्चा के हंसोत के पमरिया ल जाय। हाँ। बुझले? सुन ना। हाँ। कहलुआ मनसा दियादनी के घर में धिया पुता भेल है। आगे मनसा दियादनी के? हाँ गे। आगे सखी के पोरका दबर त ओकरा घर में धिया पुता भेले रहै। गैया करा कैला भारी लोग कमा का खियाबा पड़तो तोरा। के हमरा कैला भारी लागत, अपना सब के लेल त खुशी के बात। चल ना बधैया लै छी। जेबी? हां गई। होते चा। चल चल। अंगना में से पमारिया की दुआ रे बधैया बाजई। से पमारिया की दुआ रे बधैया बाजई। लगाना रे मोरा अंगना कई सोहान गरलई का जनम भेल रे। ललना रे मोरा अंगना गई सोहान गरलई का जनम भेल। किए दान रे पमारिया की किए दान नदी के देवई हे। किए दान रे पमारिया की किए दान नदी के देवई हे। लाला ना रे मोरा अंगना कई सोहान गरलई का जनम भेल रे। ललना रे मोरा अंगना गई सोहान गरलई का जनम भेल। गे सखी। हाँ गई। गैया गेलो मनसा के घर। हाँ गे उहे घर तो है। हल्ला कर न प्रेम से। हम हल्ला करियो? हाँ तो हल्ला करबे की होत? अच्छा रुक ना, हल्ला करी छै। प्रेम से करिए। हाँ गई त कते बजने छै, कहाँ क्यों देखाई है ये मनसा छिए। कते जोर से ढेकर ही गए, ओना जे ढेकर भी तो सुतलो भैंसी चहा के उठ जाती। त केना हल्ला करी है? प्रेम से, प्रेम से। ए जे ना ना भेलुआ ना हल्ला कइलुआ आ तोरा बड़ में प्रेम से हल्ला कर त तू ही चिकर ना। देखिए एना बजबी। केना? मनसा दीदी। मनसा दीदी। ये मनसा दीदी। ये मनसा दीदी। ये घर नहीं छी, देखियो दूरा पर के आयल है। गई दैया गई के एना दूरा पर कुत्ता जकाँ भौंकै है? वाले बड़ प्रेम से हल्ला कइले है, अब बोलते मतलब कुत्ता बना देल कोना। नंगटीनी मूवी है, शांत भका। या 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 पैसी या my गे किया ना गेलियै कोन कनिया आई पेट भौकी हमरा बच्चा के नजर लगा देलकै या तोरे समारे कोन नहीं है। चुप बाबू नहीं चुप। हाँ गए गए हमरा बुझाया बच्चा है पॉइंट ने झाड़ा फिर लेने ओकरा वे दिशा पिसाब ओकरा जे कटैत होत ओतै पर चिचियाई आगा छोट बच्चा के नजर के लगा देते, बच्चा वहिना कोने है हंसी चिन्ह ना देखी ना के आयल हो तोरा दूरा पर। आई आई हां हम यहाँ के कैला चिन्ह कथी हमर मौसी के बेटा छियै से बक बक झरकल ही कोही के आगे रिलेशन बनबा के छलैया त मौसी के बेटा कैला बनेले गे बनबा के हो त सास के बेटा बनवा ना साई नहीं त देवर जरूरे लगबू। यही है। हां कोन काम से आयल छी यहाँ से? गई गई चिन्हल गई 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 हमर नाम है लडुआ पमरिया। आ हमर नाम अठीवा पमरिया। बधैया लिया यहाँ से पमरिया छियै त तोरा मने कथी नटुआ? आइए पमरिया छियै त हमरा घर केना चलि एलियै कोना? अल्ले कही ना कोन महा आइलियै से? गई का हमरा सबके पूछ नहीं पड़े, बुझले कि ना? पता लग जाए है केकरा घर में धिया पुता भेल, बात बटोही से पूछते पूछते यही रोड में है एलियो। यही वहाँ एलिया। हाँ। तो चुप्पे चापे यही वहाँ चल जाओ था। हाँ। कैला गए? कोयला। हाँ। ये जे हमरा घर में हाँ। पमरिया नहीं चलै है। नहीं चलै है दीदी गई, एकरा घर के पमरिया हे लोथवा है, लोथवा लोथवा घिसियतै कि चलत। आ हमरा सबके देखै छै गे, गबै छियै, बजै छियै, चलै छियै, नाचै छियै, चलबे रे करबौ, सीधा दौड़बौ। हे भगवान, ई केना के समझैयै ये? हाँ। ये यहाँ हमर बाते नहीं पकड़ै छी। गे, बात पकड़े वाला नहीं होय है, बात सुने वाला होय, कह ना। ये वो है, ये हमरा घर में हाँ। पमरिया नहीं धारै है। अगे लवर सटकी को वहीं के आके पमरिया एकरा घर में नहीं धारै है। सुनही, एकरा घर में पमरिया नहीं धारै है, खाली साले साले 4 गो के बच्चा जन्माबऽ धारै है। ये माय गे, ये एहन बात केला बजै छियै हैं? अड़ोसिया पड़ोसिया सुनतै तऽ कथी कहतै? झरकल छै तऽ बोली सफा बाज, बुझले गई? अड़ोसिया पड़ोसिया के बुझल है, जकरा घर में धिया पुता होते तऽ पमरिया धारबे करते। हे, हम यहाँ के कहि देली, हमरा घर में पमरिया नहीं चलै तऽ नहीं चलै, आ जबरदस्ती नाच के मन होया तऽ नाचू, हम तऽ कुछो नहीं देब। गई सखी गे, चलबो करते आ दौड़बो करते, तू पहले शुरू कर ना। आ नहीं देतो तब? ए, नहीं देतै गे, हम घघरा के ल लेबै। बस, ले शुरू कर। हाँ, शुरू कर। हाँ, अरे कोने बनाऊ बाजै, आ कोने बनाऊ बाजै, कुसुमा से कोने कोने बना के शरण रे। कोने बनाऊ बाजै कुसुमा से, कोने कोने बना के शरण रे। नार कोने बानर बाजै, लाली रे पटो रासे हर हम धन नहीं हर जय। ललनर कोने बनर उबाजै, लाली रे पटो